अभी अब निकलब लाइन में से। हाँ हाँ। नव वर्षके सब गोटेके मंगलमय शुभकामना। ओना तऽ ई अंग्रेजिया नव वर्ष यऽ, हमरा अहाँके तऽ नव वर्ष तऽ विक्रम सम्मतमे अबै छै, मगर फिर भी सब गोटेके ई नव वर्षके बहुत बहुत शुभकामना, बधाई। आओर हमरा अहाँके तऽ बुझले गप यऽ जे हमसब कोनो भी ककरो पाबनि रहै, चाहे देशक होइ कि विदेशक होइ, शुरुआत तऽ हमसब अपने सनातनी परम्परासँ करै छी। तऽ भोर भेल हँ, नहा सोना कऽ सोचलहुँ सबसँ पहिले दरभंगामे किछु प्रसिद्ध मन्दिर सबके पहिले हमसब घुमि आबी, दर्शन कऽ आबी। तऽ बस अहाँ एहि वीडियोमे बनल रहियौ आओर देखैत रहियौ जे कोन हमरा कोन तरफ मन्दिर से जाइ छी। हैप्पी निहुर। हाँ, हैप्पी न्यू ईयर एकरा तरफ से। हैप्पी न्यू ईयर हमरा तरफ से। तऽ बस देखैत रहियौ जे हमसब कोन कोन मन्दिर जाइ छी। एखन विचारने नहि छी, कारण जे मौसम बहुत खराब छै। तऽ बस खाली बनल रहियौ आओर देखबै छी अहाँके मन्दिरके जगह सब। आओर देखियौ जे एखन हमसब ओवर ब्रिज पर पहुँच गेल छी। लक्ष्मी सागरके ओवर ब्रिज छै। अपना दरभंगामे तऽ एकेटा एखन तक ओवर ब्रिजके सेहन्ता लोकके पूरा भऽ रहलै हँ, बाँकी कहिया बनतै की मालूम। देखियौ, श्यामा मंदिर के हमसब नजदीक आबि चुकल छी और नया साल के अवसर पर बहुत जाम यऽ। हमर सबके गाड़ी टुगरि टुगरि कऽ आगाँ बढ़ि रहल अछि। बहुत ज्यादा जाम देखियौ अपने सब गोटे। दरभंगा के जाम तऽ नामी छैहे, लेकिन तैयो अन्ततः हमसब मंदिर के ओर प्रवेश कऽ रहल छी, धीरे धीरे निकलि रहल छी। जाम तऽ लगले छै। आउ आब मंदिर के अंदर के नजारा अपने सब गोटे के देखाबी, लेकिन ओहिसँ पहिले पहिले प्रसादी लऽ लै छी मैया श्यामाके भोग आओर देखाबै छी दोकानके नजारा की छै आजुक दिनके प्रसादीवला काउण्टरपर से देखियौ। देखियौ कतेक जादा भीड़ छै। हर सालके भाँति एहियो साल नव वर्षके शुभ अवसरपर एतेक जादा भीड़, भक्तजन सब दूर दूरसँ आयल छथि मैयाके दर्शन करैके लेल। हमहूँ पहुँच चुकल छी प्रसाद लैके लेल, लेकिन एतेक जादा एतऽ भीड़ छै की कहू बाबा। दोकानवला भैयाके कहै छलियनि जे भैया प्रसादी ई चाही, श्यामा भोग चाही, लड्डू बेसनवला लड्डू चाही, लेकिन भैया सुनिते नहि छलखिन। लेकिन बहुत जादा भीड़ छलै, दादी एगो आगाँमे छलखिन, सोचलियै हुनके पहिले लेबऽ दै छियै, तकर बाद हम लऽ लेबै। अन्ततः देखियौ हमर समय आबि गेल आओर हम प्रसाद लऽ रहल छी। भैया प्रसाद दै छथि। कहलियै भैयाके एकटा फूल सेहो दऽ दियौ, किएकि प्रसाद अगर फूल नहि रहै तऽ प्रसाद ओ अधूरा भऽ जाइ छै। तऽ भैया प्रसाद देलखिन हँ। आब हम मन्दिरके ओर बढ़ब आओर प्रसाद लऽ कऽ हमसभ आब मन्दिरके प्राङ्गणमे प्रवेश कऽ गेल छी भगवतीके दर्शनके लेल। मगर जे भीड़ देखैके लागल ओ हमरा सबके बुझाइ नहि छलए जे मन्दिरके अन्दर हमरा सबके जायल हेतै। हमसब तऽ बुझै छलियै जे ओतेक भीड़ नहि हेतै, मगर एतऽ नया सालके बहुत सारा भीड़ रहै छै। देखै छियै जे चारू तरफ मन्दिरके चारू प्राङ्गणके तरफ लोकसब भरल छथि आ सब भक्तगण सब धीरे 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 प्रवेश कऽ रहल छथिन। आओर एहिठाम किछु लोकसब ठाढ़ भऽ कऽ फोटो वीडियोके नजारा लैत। आओर देखियौ भीड़के कतेक अन्दाजा एहि हिसाबसँ लगबियौ जे कतेक पाछूसँ मैयाके दर्शन करैके लेल कतारमे भक्तगण सब ठाढ़ छथि। आओर ई कतारके संख्या एगो नहि छै, आगू चलि कऽ देखा पड़त जे तीन तीन टा कतार छै बनल। तऽ ओहिसँ अन्दाजा लगबियौ जे भक्तगण सब कतेक बेसी संख्यामे पहुँचल छथिन। हमरा सबके तऽ लागल जे भगवतीके आ हमरा सबके दूरेसँ दर्शन करऽ पड़त। आओर बुझिते छियै जे भीड़ भाड़मे मोबाइल सब एकदम सख्त मना रहै छै तऽ लऽ जेनाइ। तऽ कहलियै जे किछु बाहरके सीन सब अहाँ सबके देखाबी, एहिके बाद दर्शन कऽ कऽ हमसब निकलबै तऽ फेर दोसर मन्दिरपर। आओर ई देखियौ एकदम श्यामा मैयाके मन्दिरके ई सामनेके नजारा छै जे कतेक एतऽ भीड़ छै एतऽ मुख्य द्वारपर दर्शनके अन्दर क्रमके लेल। तऽ आब हमहूँ सब प्रसादी लेने आब अन्दर जायब, दर्शन करब। ओ सीन शायद छुटि जेतै, एहि दुआरे जे पूरा प्रशासनिक व्यवस्था छै एकदम बिना मोबाइलके कहै छथिन जाइके लेल अन्दर। तऽ हमहूँ सब आब ई अन्दर जायब। आओर इमहर देखियौ ई तारा माइके मन्दिर दिस मतलब पूरा लोक पसरल छथि, एकदम भरल छै। आओर ई जे दृश्य अछि ई लगभग 12 बजेके दृश्य छै, बुझियौ आधा दिन बीत चुकल छै, ओहिके बावजूद एतेक भीड़। श्यामा मैया के दर्शन करैत धक्का मुक्की से निकलि आब तारा माई के दर्शन करे के लेल हम सब गोटा पहुँच चुकल छी। और देखियौ मंदिर कतेक भव्य छै, बहुत दिन के बाद लगे भव्यता मंदिर के देखे के मिलल हमरा सब गोटे के। आउ अहूँ सब दर्शन करू मैया के। आ सबसे देखैत हेबै जे ई मंदिर के नया स्वरूप भेट रहल छै। मगर जे श्यामा मंदिर गेल हेबै एखन लगभग 2-3 साल से, तऽ तारा मंदिर के स्थिति बहुत जर्जर रहे। देखे में एकर जे दृश्य रहे ओ नीक नहीं रहे, मगर फेर ई मंदिर प्रशासन तारा माई के जे छै जे छथिन एकर देख रेख ओ एकदम रंगाई पोताई के काज कऽ रहल छथिन। और एतेक नीक मंदिर ई बनि के उभरत अहाँ सब जरूर देब। देखै छियै पूरा पाछुओ से, और ई बुझल है जे पाछा बाटे जाय के रास्ता छै। और देखियौ लोक सब बोटिंग करे के लेल भीड़ लागल छै। एते काल तऽ बैक कैमरा से अहाँ सब गोटे देखै छलियै, लेकिन सोचलियै कि हमहूँ कनि अपन मुकान देखा दै छी, की पता कनि मनि सुन्दर हमहूँ देखऽ लगियै। लेकिन जेहने मुकान यऽ तेहने देखा रहल यऽ कैमरोमे। लेकिन तैयो आउ अहाँ सबके आगाँके नजारा देखाबी। बोटिंग अहाँ सब कहियो श्यामा मंदिर एलहुँ तऽ केलहुँ कि नहि? अगर नहि केलहुँ तऽ आबि कऽ कऽ लिअ, बहुत नीक लागत बोटिंग करैमे। आओर देखियौ काफी भीड़ छै, लोक सब आयल छथिन बोटिंगो करैके लेल, घूमैके लेल। एकटा घूमैके पैलेसो छै ई, तऽ आबि कऽ घुमियो सकै छी। आओर देखियौ तऽ कतेक ज्यादा पार्किंग छै, गाड़ी सब लागल छै, यानी एहिसँ पता चलि रहल छै कि दूर दूर से आदमी सब मैया के दर्शन करे के लेल आयल छथिन। देखियौ ई मंदिर के नजारा। देखियौ समय तऽ जाड़क छै आ पूरा कनकनी बहि रहल छै, मगर ई अगत्ती सबके देखियौ, ई सब दर्शन केलकै कि नहि से तऽ नहि कहब, बोटिंग पहिले एकरा सबके चाही। एखनो ठंडा के महीना मे पता नहि एकरा सबके ठंडा नहि लागि रहल छै। हमरा तऽ देखे के जे छै से मोन सिहरि उठै छलै जे एतेक ठंड हवा चलि रहल छै, जतऽ अहाँ बिना कान मे मफलर बन्हने अहाँ घुमि नहि सकै छी, और ओहिमे ई सब पूरा एकदम बोटिंग मे लागल छै चारू तरफ। और ई देखियौ रुद्रेश्वरी काली मंदिर, हमसब आब रुद्रेश्वरी काली मंदिर भगवती में प्रवेश कऽ रहल छी दर्शन करे के लेल। और बहुत नीक मंदिर छै, और एकरो नजारा जे छै और जेबै तऽ एकटा अलग अनुभूति छै, सुखद अनुभूति छै। हालांकि मंदिर पर जे अबै छथिन ने श्यामा मंदिर में, बहुत कम लोग एहि मंदिर पर दर्शन करे लए अबै छथिन, जते श्यामा मंदिर के दर्शन लोग करै छथिन या तारा मंदिर के ओहि अपेक्षा। मुदा हमसब अहाँके देखबैके प्रयास करै छी। देखियौ भगवती रुद्रेश्वरी के सेहो अहाँके कनिक जूम कऽ के दर्शन करा रहल छी। सब गोटे बैसल बैसल प्रणाम करू भगवती के, बहुत सहजोर भगवती छथिन। और श्यामा मंदिर अबै छी तऽ जरूर आउ। आब देखियौ बाहर हमसब निकलि रहल छी। एतऽ एकटा ई फुक्का उड़बै वाला जे छै से रहए, चाँदनी के मोन भऽ गेल कि जे हमहूँ एकटा कनि उड़ायब। ई जे फेना जकाँ उड़ि रहल छै, कहलियै देखी उड़ा कऽ, फूक हेतौ तहन ने उड़ेबही। तऽ एकरो शौक भेलै जे हमहूँ लेब, तऽ इहो एकटा खरीदलक हँ। आब हैया देखियौ ई एकर आब देखियौ केहन बाबा के ई फूका उड़बैत देखलियै तऽ हमरा अपन बचपन याद आबि गेल। बचपन मे हमसब गोटे पानि मे सर्फ मिला कऽ आ नारा के ई गोलका बना के हमसब फूका उड़बै छलहुँ। और हम बाबा से खरीदलहुँ और हमहूँ देखियौ उड़ा रहल छी फूका, बचपन के याद ताजा कऽ लेलहुँ हँ। देख सकै छी अपने सब गोटे। और आब हमसब श्यामा मंदिर से निकलि कऽ एकटा और मंदिर हम सब गोटे जा रहल छी दर्शन करे के लेल। ई वीडियो में बनल रहियौ और देखियौ जे कोन मंदिर छी। अहाँ सब लगे जे बहुत कम गोटे ओहि मंदिर पर गेल हेबै, हमरा लागे नहिये के बराबर। देखियौ ई वर्तमान नजारा जे छै से दरभंगा टावर के छै। और देखियौ कतेक नीक खूबसूरत लागि रहल छै ठंडा में बाजार सजल धजल। और हमसब एखन दरभंगा टावर पर पहुंच गेल छी। और एहि के बाद सीधा चलब ई गुदरी में, देखैत हेबै जे ई मस्जिद के पांजर में जे बड़का टा के ओ ध्वजा लहरा रहल ये, जीन माता के मंदिर हमसब जा रहल छी दर्शन करे के लेल। और ई देखियौ गुदरी बाजार में प्रवेश कऽ गेलहुँ। ई दरभंगा के एकरा बनारस कहल जाइ छै, मिनी बनारस एहि इलाका के, एहि क्षेत्र के। और देखियौ जे ओतऽ हमसब बहुत नजदीक आबि गेलियै ई मंदिर के। और ई सब परिवार अभिनंदन एकटा मंदिर ट्रस्ट के द्वारा लागल अछि। और हमसब आब मत पहुँचैए वाला छी। बहुत एक्साइटेड छलहुँ, ई मंदिर कहियो नहि गेल रहियै और हमसब मंदिर के नजदीक पहुँच गेलहुँ। ओह की कहू, जहाँ कि मंदिर पर पहुँचलहुँ तऽ पता चलल जे मंदिर के पट बंद भऽ चुकल छै। 1 बजे पट बंद भऽ जाइ छै, लेकिन हमसब 10 मिनट लेट भऽ चुकल, 1:10 मे जाकऽ पहुँचलहुँ। लेकिन तैयो कहलियै कोनो बात नहि, दर्शन कऽ लै छी एतहिएसँ, माता रानीके प्रणाम कऽ लै छी, फेर कहियो मौका लगतै तऽ जरूर हम सब गोटे एतऽ एबै। तोरा छोट छिन ब्लॉग में अपने सबके एंजॉय करेलहुँ। बाकी वीडियो केहन लागल से जरूर कमेंट बतेबै और शेयर सब्सक्राइब जरूर कऽ देबै।